नमस्ते प्रणाम संपूर्ण मिथिलावासी में अपन मिथिलांचल के संपूर्ण दीदी बहिन साथी मित्र संगीत प्रेमी साथी भाई जते कियो छियै सब कियो के हृदय दिल से धन्यवाद जे सन्नू कुमार के ई गीत के सुन गे पगली तोरा बिना होली हम खेलबो कोना कोना ई गाना के 7 दिन में अपने सब 1 मिलियन व्यूज दिलौं और 27 नंबर पर ट्रेंडिंग में लबने छियै। ई सन्नू कुमार और कौशल झा के बहुत अपने सब प्यार दिलौं, बहुत आशीर्वाद दिलौं। हम सन्नू कुमार और हमर डिजिटल मैनेजर और हमारे प्यारा भाई कौशल झा के तरफ से बहुत बहुत हृदय दिल से धन्यवाद सब क्यों में जे सन्नू कुमार यूट्यूब चैनल के फिर से अपने सब ट्रेंड में लाइव दिलौं। और होली के अखन बाकी अछि लगभग 19-20 दिन, वैसे पहले से ई गाना ट्रेंड कर रहा है यूट्यूब पर। एक लागी बहुत बहुत खुशी छी और ये खुशी के और ये तरक्की के श्रेय सिर्फ सन्नू कुमार कौशल झा नहीं, हमार मिथिलांचल के संपूर्ण गीत संगीत के चाहे वाला संगीत प्रेमी सब, मम्मी डैडी सब, दीदी बहन सब, साथी भाई सब, जते क्यों छी सब छी। ये हमर और कौशल झा के खुशी मात्र नहीं, सब क्यों के खुशी छी, अपन मैथिली भाषा के तरक्की छी। बस आइ वैलेंटाइंस डे छी, प्रेम दिवस छी। ए प्रेम दिवस के दिन ये छोटा सा कलाकार छोटा सा आवाज लेके आए यूट्यूब पर ट्रेंड कर रहा अछि, तो यहाँ सबके बदौलत एक लागी बहुत बहुत आभारी छी। सब केओ के चरण कमल में चरण स्पर्श करैत विदा लै छी। धन्यवाद। एक बेर जरूर सन्नू कुमार यूट्यूब चैनल पे जाके सुन गे पगली तोरा बिना होली हम खेलबो कोना कोना ई गाना अपने सब देखब। Thank you. और ई गाना के संगीत देना अछि रोहित प्रमोद जी और लिरिक्स लिखना अछि नवल जी, उनको भी बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया।